हम पुष्पांजलि झा प्रणाम करै छी सब मिथिलावासीके। आइ छी से हम इडली बनबऽवला छी। तऽ एहिसँ पहिले जे छै से हम इडलीके चटनी आओर साम्भर सेहो शेयर केने छलहुँ। तऽ आइ जे छै से आइ इडली बनाबऽके प्रोसेस हम कहऽवला छी, देखाबऽवला छी जे अपने सब घरमे बहुत आसानीसँ बहुत इजी तरीकासँ अपने सब इडली घरमे बना लेब। तऽ चलू सबसँ पहिले हम इडली बनाबऽके लेल देखाबै छी। आ ई जे छै से चाउर छै, चावल अपना सबके जे खाइ छियै ई अरवा चाउर छै, जे उजर उजर होइ छै एकदम बिल्कुल साफ साफ, तऽ ओहि टाइपके चावल लेब अपने। आ ओ चावल जे छै से लगभग ई 1 किलो चावल छै, तऽ एकरा हम पानिमे धोइ कऽ खूब बढ़िआँ जकाँ धोइ लेब। ओहिके बाद फूलऽके लेल पूरा राति छोड़ि दियौ। आओर ई जे छै से उड़ीद दालि छियै। उड़ीद दालिमे छिलका नहि लागल हुए तेहन लेब, जे साफ उजरावला साफ साफ उड़ीद दालि होइ, तऽ ओकरो बढ़िआँ जकाँ धोइ कऽ पानिमे भरि राति फूलै लए छोड़ि दियौ। आओर ई 2 चम्मच जे छै से मेथी दाना छै, एकरो हम फूलै लए छोड़ि देलियै। एहिसँ की होइ छै जे टेस्ट बहुत सुन्दर होइ छै। आओर ई जे छै से चूड़ा छियै, एकरा पोहा सेहो कहल जाइ छै, तऽ अपने चूड़ा नामसँ जानैत हैब, अपना सब मिथिलामे तऽ एकरा चूड़े कहल जाइ छै। तऽ ई सेहो दऽ दै छियै। एहिसँ की हेतै कि जे ई जे छै से कनि उज्जर उज्जर देखेतै, साफ साफ देखाइत रहतै एकदम। तऽ ताहि दुआरे ई चूड़ा दऽ देलियै। अपनेके नहि दिअ चाहब तऽ ओहो कोनो बात नहि। आओर ई जे छै से उड़ीद दालिके हम दऽ रहल छी मिक्सरमे पीसै लए। आ भरि राति फुललैए ई सबके, जते चीज देखेलहुँ हँ ने ई सब भरि राति पानिमे देने छलियै, भरि राति फुलि गेलैए। लगभग 7-8 घंटा फुललाके बाद हम एकरा पीसै लए जाइ छी। आ पीसके देखै छी बहुत बिल्कुल फाइन तरीकासँ पीसल गेलैए, बिल्कुल पतला पतला जे होइ छै मेही मेही कऽ कऽ पीसल गेलैए। देखियौ बिल्कुल एही तरीकासँ पीस लेब। आओर ओहिके बाद जे छै से चाउर जे छै फूलै लए देने छियै तकरो पिसबै। देखियौ चाउर आओर उड़ैद दालि सब जे छै ने से सबके खूब बढ़िआँसँ पहिले धोइ लेब, तकर बाद फूलै लए देबै। आओर सबटाके हम निकालि लै छियै। निकालैके लेल ने एकटा नमहर बर्तन लेब, छोट बर्तनमे नहि निकालब, किया तऽ ई जे छै ने से फूलतै। पीस लेलाके बाद ने सेहो जे छै से फर्मेट होइत रहै छै, एकरा फूलै छै, ताहिके लेल ने नमहर बर्तनमे एकरा निकालब। आ हम चाउर जे पीस रहल छी तऽ चाउरमे कनिएके पानि दऽ देल करियौ। भऽ सकै तऽ फ्रिजमे जे पानि राखैत हैब ठण्डा पानि, अहाँ ठण्डा पानि दऽ सकै छी, नहि तऽ बर्फके गिट्टी सेहो जमबैत हैब तऽ सेहो अहाँ दऽ सकै छी। एहिसँ की होइ छै जे मिक्सी जे छै ने से मिक्सर जार ओ गरम भऽ जाइ छै तऽ कलर कनि दोसर रङ्ग भऽ गेल, आ नहि तऽ उज्जर उज्जर कलर रहल। ताहि दुआरे बर्फके पानि या चाहे ठण्डा पानि अहाँ दियौ, ताहिसँ बिल्कुल साफ साफ कलर व्हाइट व्हाइट कलर देखाइत रहल रहत चावलके। आओर सबके हम निकालि लै छियै एहि बर्तनमे। एकटा पतीला लेलियै, ओहिमे सबटा निकाललियै ताकि नमहर बर्तन होइ। आ अधे जाहि बर्तनमे अहाँ निकालब ने तऽ ओहिमे आधा बिल्कुल खाली छोड़ि देबै, ताकि ई जे छै से फूलिकऽ पूरा भऽ जायत। आ एकरा जे छै एकटा विस्करसँ बढ़िआँ जकाँ फेँट लिअ। फेँटैके लेल लगभग 3 से 4 मिनट लगातार फेँटू, किया तऽ ई उड़ीद दालि जे छै से बेसन भऽ जाइ छै ने, तऽ ओकरा खूब बढ़िआँ जकाँ फेँट लिअ ताकि ई कनि आओर हल्का भऽ जाय। आओर एकरा ओनाही कऽ कऽ देखा दै छी हम कोन छै तरीकासँ बेटर बनलैए। एही तरीकासँ जेना देखै छी ने रिबन जकाँ गिरै छै, बिल्कुल एही तरीकासँ गाढ़ बेटर बना कऽ अहाँ फूलै लए एकरा छोड़ि दियौ, ढकिके राखि दियौ। आइ काल्हि तऽ ओना गर्मी छै ने, तऽ ई ओनाहु अहाँ कतहु एकरा झाँपिके राखि देबै तऽ ई लगभग 7-8 घण्टामे फूलि जायत। चाहे भरि रातिके लिए अहाँ एकरा झाँपिके छोड़ि सकै छी, तब सुबह सुबह अहाँ इडलीमे बना सकै छी नाश्ता। आओर नहि तऽ हम जेनाकि ठण्डा महीना बनबै छियै तऽ ओहिसँ की होइ छै जे एकटा कपड़ा सेहो दऽ दियौ आ गरम जगहपर देखियौ 8 घण्टा बाद केहन फूलिके भऽ गेलैए। अहाँके हम बबल सेहो देखा दै छी, देखियौ कते बबल निकललैए। तऽ ई इडली जे छै से बहुत सॉफ्ट स्पॉन्जी बिल्कुल मार्केट जकाँ बनि जायत। एहि तरीकासँ बबल बनि जायत। तऽ आब जे छै से एक हम इडली बना कऽ देखबऽवला छी। तऽ एकरा जे छै से जते अहाँ बनेबै ने ततबी नीमक मिलायब, किया तऽ सबमे एके बेर मिला देबै ने तऽ एकर बबल खतम भऽ जेतै, तऽ ओ इडली बढ़िआँ नहि बनत। तऽ जतबीके अखन यूज करब अहाँ ततबीके निकालि लिअ, आ ओहिके बाद जे छै से बाँकी आओर फेर एनाही झाँपि कऽ छोड़ि दियौ। आओर यदि अहाँ तुरत्ते नहि बनबऽ चाहै छी, चाहै छी जे हम काल्हि बनायब, तऽ बाहरमे छोड़बै तऽ खराब भऽ जायत ने, तऽ अहाँ एकरा फ्रिजमे राखि सकै छी ताकि काल्हि बना सकी। ताहि दुआरे एहिमे नमक दऽ दै छियै। हमरा एतबी बनाबऽके अइ एखन, तऽ ताहि दुआरे नमक दऽ कऽ एकरा पूरा मिक्स कऽ कऽ हम इडली बनेबै। तऽ नमक जे छै से अपना अपने स्वादके हिसाबसँ देब, एहि दुआरे जे नमक केओ कम खाइ छथि, केओ बेसी। हालाँकि इडलीमे जे छै ने से नमक कमे दैके चाही, कमे रहै छै तऽ टेस्ट बढ़िआँ होइ छै, किएक तऽ साम्भर सङ्गे रहै छै, चटनी सङ्गे रहै छै नारियलके, तऽ ओहिके सङ्गे इडलीमे कमे नीमक रहै छै तऽ बेसी बढ़िआँ रहै छै। आ ई जे छै से ई इडली साँचा लेलियै, तऽ अपनेके जे छै से यदि ई नहि एवलेबल हैत इडलीके साँचा, तऽ छोट छोट कटोरी आबै छै ने, प्लेट, अहाँ ओहोमे कनि कनि घी लगा कऽ चाहे तेल लगा कऽ पूरा लपेट दियौ आ ओहिके बाद जे छै से एहिपर दऽ देबै, ताकि निकालैमे कोनो दिक्कत नहि हुए। ताहि दुआरे घी लगबै छियै आ घीसँ टेस्टो बढ़िआँ भऽ जाइ छै। तऽ अपने कोना जे पसन्द हुए दुनू लगा सकै छियै, एहिमे कोनो दिक्कत नहि छै। सब साँचामे ई जे छै बेटर तकरा हम डालि दै छी आ ओहिके बाद जे छै से पानि गरममे एकरा स्टीम करबक छै, करक छै, बुझलियै? तऽ आओर यदि इडली डोसा चटनी सबके जँ नीक लागै ने तऽ अहाँ लाइक सब्सक्राइब सेहो कऽ लेब, ताकि एहन वीडियो सब आबैत रहत। आओर पानि गरम करै लए देने छलियै लगभग 5 मिनट पहिले, तऽ मीडियम फ्लेम पर मे अहाँ 5 मिनट पानि गरम करै लए पहिले दऽ दियौ। ओहिके बाद जे छै से हम साँचाके एहिमे राखि दै छियै आओर लगभग 15 मिनट बाद जे छै ने से एकरा अहाँ निकालिके देखब। ओहिके देखैके लेल, जाँच करैके लेल एकटा छै उपाय जे अहाँ जे छै कोनो लकड़ी डालि कऽ चाहे चक्कू डालि कऽ अहाँ देख सकै छी। यदि ओहिमे लागैत हैत ने तऽ अहाँ ओ नहि भेलै हन, 5 मिनट आओर छोड़ि देबै, आओर यदि नहि लागैत हैत तऽ ओहिमे निकालि लेब। अहाँ देखियौ, बड़ आसानीसँ निकलै छै। देखियौ, बिल्कुल मार्केट जकाँ। हम तऽ सोचलियै कि चम्मचके डण्डीसँ चारू तरफ घुमा देबै तऽ निकालबै, लेकिन ई बहुत आसानीसँ निकलि गेलैए। तऽ अपने सबके यदि ई रेसिपी नीक लागै आओर मैथिलीमे देखऽ चाहै छी, अपना कल्चरमे देखऽ चाहै छी, तऽ जरूर लाइक सब्सक्राइब सेहो कऽ लेब, ताकि हम एकटा चैनल खोललियै हँ जे मैथिलीएमे खानाके भोजनके बारेमे अपना सबके जानकारी लेब एक चाहे देब। तऽ ओहिके लेल जे छै से अपनेके सब लाइक सब्सक्राइब सेहो कऽ लेब, ताकि अपनेके सबके वीडियो भेटैत रहए। देखियौ कतेक बढ़िआँ बनलैए। आओर मार्केटमे दोकानमे खाइत हैब तऽ बिल्कुल एही तरीकासँ बनबै छै, तऽ आओर टेस्टियो बिल्कुल ओनाही यऽ, स्पॉन्जी सेहो अइ। तऽ अपनेके सब बनायब जरूर आओर कहब जे केहन लागल, आओर मैथिल चैनलके सब्सक्राइब सेहो कऽ लेब।